गुनगुनाबैत हमरा सबके आयल मिथिला दर्शक लोकनिके सुनाबऽ चाहब। सब क्यो चलू मिल कऽ चलू, अधिकार ले आगू बढ़ू, सब क्यो चलू मिल कऽ चलू। सबके मिथिला मैथिलीमे एहि काज नहि कऽ सकला, एतेक पैघ व्यापक स्तर पर मिथिलानीके जुटान नहि कऽ सकला, से सखी बहिनपा समूह एतेक व्यापक स्तर पर मिथिलानीके जुटान केली है, ई हमरा सब लेल गौरवक क्षण अइ। कोयली काने क्यों नहीं जाने किया ई बहबै नोर। छै यदि माय बाप अमेरिकामे रहू, अहाँ चन्द्रलोकेमे रहू ने, अहाँ इंग्लैंडमे रहू ने, अहाँ अपना बच्चा सङ्गे घरमे मैथिलीमे बाजि सकै छी ने, लेकिन सेहो यदि अहाँ अपन जिम्मेवारी अपना माटि पानि प्रति नहि बुझै छियै तखन अहाँ मिथिला मिथिला बेकार करै छी। हमसब कहै छियै सखी बहिनपामे हमसब छोलनीसँ लऽ कऽ माइक तक पहुँचल छी। हमर सबक ई सखी बहिनपा मैथिलानी समूहमे इएह बजनाइ यऽ, स्वरोजगार पर जोर। आइ दरभंगा राजसँ सखी बहिनपा मैथिलानी समूहके विशाल आयोजन सातम सम्मेलनके मैथिली सेवा सम्मान 2022सँ सम्मानित 15 गोटेके केने छथि। ओहिमेसँ सबसँ हमरा सबके जनमनके गायक आदरणीय सुनील मल्लिक जीसँ किछु बात लेबऽ चाहै छी I love मिथिलाके लेल। स्वागत अछि। हँ, धन्यवाद। एहिठामके विशेषता, एहिठामके केहन वातावरण बनल छै? बहुत सुन्दर लागल, खास कऽ कऽ सम्पूर्ण मिथिला एहिठाम उपस्थित लागि रहल अछि। मात्र एहिठाम बाजनाइ मैथिली मात्रे नहि छै, बल्कि जतेक वस्तु जात एहिठाम देखलहुँ हेँ ई सब मिथिलाके प्रतिनिधित्व करै छै आ बेचनिहार लोकनि सेहो सब सखी बहिनपे समूहसँ छथि जुड़ल, तऽ इहो एकटा बहुत महत्वपूर्ण पक्ष छै जे कोनो बाहरी आदमीके नहि बजा कऽ अपने हमसब सामानो बनबै छी, अपने हमसब बेचै छी, जे काल्हिखन भी नहि एकटा एकटा मिथिलाके जे हाटके जे एकटा अथी छै तकर एकटा चरितार्थ होबऽके अवस्था छै। विशेष तऽ एहिठाम सीट सेहो नहि भेटलै बहुतो गोटेके, लेकिन महिलामय वातावरण रहलै, एकरा कोन पक्षसँ अपने देखै छी? अपना सबके कहल जाइ छै जे मिथिलामे जे महिला घरेके मे रहै छै आ घरे तक चूल्हे चूल्हि तक हमसब ओकरा देखैत रहै छलियै, मुदा ई जे लीडरशिप देखलियै, नेतृत्व देखलियै, ओ नेतृत्व एकटा आह्लाद करऽवला विषय छै। काल्हिके दिनमे हमर बेटी ककरोसँ कम नहि अछि, ई एकटा भावना जागल है हमरा भीतरसँ, बड़ा आनन्द आयल है जे आइ कोनो हिसाबसँ मिथिलाके जे लीडरशिप भेटलै है एहिठाम अहाँके देखाइ दऽ रहल छै। ई सब पूरा सब मंचपर जे महिला सब छलखिन हेँ सेहो, मंचसँ बाहर छलखिन हेँ सेहो, हरेक आदमीमे एकटा नेतृत्व क्षमताके विकास करबाक एकटा प्लेटफॉर्म क्रिएट होबऽ जा रहल छै, से हमरा। एहि चरणमे अपनेके कोनो एकटा गीत गाबऽ पड़ै तऽ अखन मंच पर शायद अवसर हमरा सबके नहि जुटायल तेहन, मुदा हमसब समयके किछु कटौती कऽ के एहिठाम लऽ रहल छी अपनेके बाइट, तऽ कोन गीत अपने गुनगुनाबैत हमरा सबके आयल मिथिला दर्शक लोकनिके सुनाबऽ चाहब? सब क्यो चलू मिल कऽ चलू, अधिकार ले आगू बढ़ू, सब क्यो चलू मिल कऽ चलू, अधिकार ले आगू बढ़ू, अधिकार अहिना नहि भेटत, आ अधिकार अहिना नहि भेटत, अधिकार ले जीबू मरू, सब क्यो चलू। ओजस्वी युवा मिथिलाक एहि पारसँ भारतीय मिथिलासँ रोहित यादव जी छथि, हुनका संग किछु बातचीत एहिठाम लेबऽ चाहब I love मिथिलाके लेल। स्वागत अछि रोहित जी। बहुत बहुत धन्यवाद विद्या भाई। अपनेके केहन लागि रहल अछि ई गरिमामय उपस्थितिमे, केहन तरहसँ देख रहल छी ई विशाल आयोजनके? खुश छी, गौरव गौरवके अनुभूति भऽ रहल अछि। जाहि तरहक एहिठामके स्थिति छै, जे बड़का बड़का महापुरुष हमरा सबके मिथिला मैथिलीमे एहि काज नहि कऽ सकला, एतेक पैघ व्यापक स्तर पर मिथिलानीके जुटान नहि कऽ सकला, से सखी बहिनपा समूह एतेक व्यापक स्तर पर मिथिलानीके जुटान केली है, ई हमरा सब लेल गौरवक क्षण अइ। सम्मान पाबि कऽ हमरा खुशी भऽ रहल अछि, ताहिसँ बेसी हमरा एहि बातके अनुभूति अछि जे ई हमरा लेल सम्मान नहि, स्नेह छी। सम्मान हमरा, हम कोनो पैघ स्तरके काज नहि केने छी, हम छोट छोट गतिविधि कऽ कऽ लोकमे जनसम्पर्क अभियान कऽ कऽ जनचेतना अभियान कऽ कऽ हम मिथिला मैथिलीके एहि स्तरपर लाबऽके कोशिश कऽ रहल छी। असल सम्मान हमरा तहिया भेटत जहिया बिहारसँ मिथिला राज्य अलग भऽ जेतै, मंत्रिपरिषदके शपथ ग्रहण समारोह रहतै, आर हम जहिना एहिठाम मिथिलानी बैठ कऽ आइ हम ऊपरमे छलहुँ हेँ, आ मिथिलानी सब नीचाँमे बैस कऽ हमरा अहाँ लेल थोपड़ी बजबै छलथि हेँ, तहिना ओहि मंत्री परिषदके शपथ ग्रहण समारोहमे हमहूँ कोनो कोनामे बैस कऽ हम अपना जीवैत आँखि देख ली आ थपड़ी बजाबी, तहिया हमरा बुझायत जे हमरा जीवनके सबसँ पैघ सम्मान भेटल। एहिके क्रममे हम बात करऽ चाहै छी सर्वप्रिय रेडियो कार्यक्रम हेलो मिथिलाक सञ्चालिका, तहिना हमरा सभक प्रिय कवियत्री एवं जनमनके गायिका आदरणीय रूपा झा जी संग। दीदी, स्वागत अछि अपनेके I love Mithila पर। धन्यवाद बुआ। एहिठामके आयोजन प्रति अपने की कहऽ चाहब? एहिठाम अपनेके की चीज नीक लागल आ केहन लागि रहल अछि? सबसँ पहिने तऽ हम कहब जे ई हिनका सबके सातम आयोजन नहि छियनि, सातम वार्षिकोत्सव छियै। आइ सखी बहिनपाके सखी बहिनपा अपन 7 वर्ष पूरा केलक आइ ओ 7 वर्षके भऽ गेलैए। मुदा जँ हमसब सखी बहिनपाके बात करब, एहि संस्थाके बात करब, एकटा 7 वर्षके जे बच्चा रहै छै ओ लगभग इसकुल गेले रहै छै। नहि एखन छै जे 5 वर्षमे बच्चाके इसकुलमे दी, तेहनमे ई कही जे सखी बहिनपा जाहि तरहे अपन डेगके ठोस डेग उठेलकैए से कदमके ओकर एकटा हमसब आइ देखलहुँ हँ प्रारूप। तैयो महिला सबके एकटा की रहै छै जे हमरा सबके फुर्सते नहि होइए, ताहि फुर्सतमे सँ फुर्सत निकालिकऽ एतेक संख्यामे जे महिला सब छलथि हेँ ओ एकटा बहुत बड़का हमरा लगैए जे हमरा सबके लेल आगामी दिनके लेल ई एकटा शुभ संकेत छियै। मैथिली सेवा सम्मान 2022सँ 15 गोटे सम्मानित भेलथि, 13 गोटे पुरुष छथि, 2 गोटे महिला छथि। तहिना अपनेके ई सम्मान प्रति की कहऽ चाहब? 15 गोटेके जे केहन तरहके व्यक्तित्व सबके सम्मान ई सब केलनि? सबसँ तऽ विद्यानन्द की छै जे एहिमे लगभग 3 पुस्ताके सम्मान केलनि हेँ, जे अपने आपमे एकटा इतिहास छै। जे हम छलहुँ हेँ, हमरासँ सीनियर छलथि, हमरासँ जूनियर अहाँ सब छलहुँ हेँ, हमर समकक्षी वा हमरासँ कनि सीनियर कहि सकै छी सुनील जी हमरासँ सीनियरे छथि, हुनका सब सङ्गे हमसब जे सम्मानित भेलहुँ हेँ एकटा गौरवके बात छै। अपना अपना क्षेत्रमे जे सब सम्मानित भेलथि हेँ बहुत नीक काज कयने छथि। जँ हमसब इतिहासके नहि घोटै छी, नहि हमसब अथी करै छी, तऽ इतिहास गवाह छै जे अपना अपना क्षेत्रमे ओ सब मतलब अथक प्रयास कयने छथि। विविध रास गीत सब अहाँके हिट छै, एहि चरणमे अहाँके कोनो एकटा गीत जँ गाबऽ लेल हम कहब तऽ कोन गीत एहिठाम गाबऽ चाहब ई माहौलके देखैत? हँ, गाबऽके जहन बात होइ छै तऽ अहाँ सब देखते हैब जे एखन हम बहुत कम गबै छी, मुदा तैयो एहि समारोहके देखैत, एहि समारोहके एकटा स्वरूपके देखैत, डिजाइनके देखैत एकटा गीत हमरा एखन मोन पड़ि रहल अछि। धीरेन्द्र जीके गीत छनि, धीरेन्द्र प्रेमर्षिके हम गेने छी, हमरा सङ्ग देने छथि सन्तोष झा। ओ गीत हम राखऽके कोशिश करब। कोयली काने क्यों नहीं जाने, कोयली काने क्यों नहीं जाने, किया ई बहबै नोर। बिसरि पराती बैसल सुग्गा किया सी बिकठोर, कोयली काने क्यों नहीं जाने, किया ई बहबै नोर। अहाँ एखन दरभंगेके बात केलहुँ, हमसब दरभंगामे बैसल छी। दरभंगाके मिथिलाके गढ़ मानल जाइ छै, तऽ ताहिठामके अवस्था यदि से छै जे बच्चा सब घरमे हिन्दिए बजै छै, बच्चाके माय यानि कि हम ओहि प्रति सचेत नहि छी, तऽ काल्हिके दुर्दशा की हेतै मैथिलीके से हमसब देख सकै छी। तहूमे हम ई कहब जे किनको खराब लागनि, बेजाय लागनि, मुदा एम्हर जे छै अहाँके भारतके अवस्था एहि मामलामे बहुत दयनीय छै। अहाँ देखबै घर घरमे अहाँ जे मैथिलीके पूरा मतलब नष्ट नाबूद करऽ पर लागल छथिन सबगोटा, घरमे पूरा हिन्दी धियापुता बाजि रहल छै, ताहि दिस किनको साकांक्षता नहि छनि जे एहि प्रति की कयल जाय। यदि माय बाप अमेरिकामे रहू, अहाँ चन्द्रलोकेमे रहू ने, अहाँ इंग्लैंडमे रहू ने, अहाँ अपना बच्चा सङ्गे घरमे मैथिलीमे बाजि सकै छी ने, लेकिन सेहो यदि अहाँ अपन जिम्मेवारी अपना माटि पानि प्रति नहि बुझै छियै तखन अहाँ मिथिला मिथिला बेकार करै छी। तकर बाद तऽ हम कहै छी एहि आयोजनके, एहि कार्यक्रमके कोनो काज नहि छै। दरभंगा महाराजके लऽ कऽ दरभंगा चिन्हल जाइ छथि, मिथिला चिन्हल जाइ छथि। जँ दरभंगाके अवस्था ई छै तखन तऽ मानि लिअ एकटा आम लोक जे कि ओतेक साकांक्ष नहि छै अपना भाषा प्रति, अपना माटि प्रति, बल्कि ओसभ साकांक्ष छथि, ओसभ घरमे बजै छथिन, लेकिन एकटा सम्भ्रान्त परिवारमे देखबै एकटा अहाँके आर्थिक रूपसँ जे सशक्त छथि से सब एहि प्रति पूरा निराश छथि। ओ दरभंगा होइ, पटना होइ, दिल्ली होइ वा हमसभ काठमाण्डुएके बात करै छी, एहि प्रति हमसभ हमरा सबके अवस्था जे अछि ओ निराशाजनक अछि। तऽ हिन्दीके तऽ बहुत बड़का साम्राज्य छै अपन, लेकिन अहाँ साकांक्ष रहबै ने जे हम अहाँसँ हम केना बचब, अहाँ जे हमरा पर आक्रमण करब, अपन अथी तऽ हम अपना कऽ सकै छी ने। तऽ ताहिमे से नहि छै। हम हिन्दी बाजै छी, हम हिन्दीमे गौरव करै छी, हम घरमे नेपाली बाजब ओहिमे गौरव करै छी। हमरा सबके ई बुझाइए जे हम घरमे यदि हिन्दी बाजि लेब, हम नेपाली बाजि लेब, हम इंग्लिश बाजि लेब तऽ हमरा लोक बुझत ई बड़का लोक छथि। लेकिन हम हुनका सबके कहै छियनि जे आब ओ मानसिकतासँ दूर होउ। यदि अहाँ अपन माटि पानिसँ दूर भऽ जायब तऽ अहाँ संसारसँ कटब छी, अहाँ दूर भऽ जायब। एहन सुन्दर मिथिला धाम दोसर पायब कोने ठाम, दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में। मोन हर्षित भऽ गेल जे हमर सबके सखी बहिनपा आधा आकाश सच्चेमे आइ छेक लेलथि। तऽ एहि सम्मान भेलै 15 गोटेके, केहन तरहके व्यक्तित्व सबके सम्मान भेलै कहऽ चाहब अहाँ? बहुत नीक लागल है। सब क्षेत्रसँ जे मिथिला मैथिलीके सेवामे लागल छथि, पुतासँ लऽ कऽ आ पुरुष तक आ हमर सखी बहिनपा तक, जेना आइ हम देखलियनि हेँ जे रूपाजी छलथि हेँ, सुनील मल्लिक जी जे सङ्गीत क्षेत्रमे लागल छथि, गजेन्द्र गजूर जी, बौआ विद्यानन्द बेदर्दी, ओ सबके तऽ हमरा होइए जे एकटा कोनो घूर घूर लगबै छियै हम अपने सब, आ एकटा चिनगी जे ओहिमे दै छै आ पूरा एके बेर लहास उठि जाइ छै, पूरा घूर भऽ जाइ छै। तऽ विद्यानन्द बेदर्दी आ गजेन्द्र गजूर मिथिला मैथिलीके लेल चिनगीके रूपमे ओ भेल आ एके बेर आगि भऽ गेलै पूरा मिथिला मैथिलीके लेल। जतऽ नीक हेतै, जेना नीक हेतै, ताहिमे लागल रहैए। जे अपन खेती बाड़ी किसान ओसभ तऽ हमर सबके महिला तऽ खेतियोमे काज खेतोमे काज करै छथि, ओसभ आत्मनिर्भरताके लेल अपन लुरि ढङ्गसँ जे हुनका सबके लुरि छनि ताहिसँ ओसभ की करै छथि जे जनउ, टेकुरी, मौनी, पथिया, सिक्कीके सामान सब, तकर बाद मिथिला पेन्टिंग, बहुत रङ्गके परिकार जे मिथिला परिकार अदौरी, तिलौरी, कुम्हरौरी, से सबके व्यापारीकरण कऽ कऽ दूटा पैसाके आर्जन कऽ कऽ अपन परिवारमे जे लगानी लगा रहल छथि से बहुत पैघ बात छै के पात्र ओ गामक महिला सब छथि। हमसब बहुत खुशी छी आ बहुत नीकसँ सखी बहिनपा आगू बढ़तै आ अहिना आगू बढ़ैत रहतै, हमसब नीक काज करैत रहब। बहुत बहुत धन्यवाद। एते मैथिलानीके संगठित केनाइ अपना आपमे एकटा बड़का डेग छियै आ ई सफल हेबे करतै। बड्ड खुश छी, सब चीज व्यवस्थित, मैथिलानी एते व्यवस्थित, मैनेजेरियल स्किल एते नीक हेतनि आशा नहि रखने रही, सब तोड़ि देलथि। बहुत नीक अहाँ छी तेना हम, मुदा एते जरूर कहब एहिमे से हम सम्मान पाबैवला बहुत लोकके व्यक्तिगत चिन्है छियनि आ हमरा लागल जे आइके दिनमे कविता, कथा ओहिपर पुरस्कार देनाइ से बेसी महत्वपूर्ण जे मैथिली भाषाके काज केनिहारके सम्मान देनाइ, आ ओ हमरा लागैए ई सखी बहिनपा अपन सम्मानमे ओ चीजके ध्यानमे राखिके आगू बढ़ि रहल छथि। जतेक ओहिमे सम्मान पाबैवला छथि कतहु ने कतहु मैथिलीके आगू बढ़बैमे हुनकर सहयोग छनि, चाहे ओ नेपालके मिथिलाके होइ चाहे ओ भारतके मिथिलाके होइ। ताहि दुआरे हमरा लागैए ई सही दिस जा रहल छै, सही डेग बढ़ि रहल छै। सम्मान जकरा भेटबाक चाही, सम्मानो अपना आप पर संतोष करतै जे हम एहन व्यक्ति लग गेलहुँ। अछि ई आयोजनसँ सचमे गौरवके क्षण अइ मिथिलाके धरतीपर। एहि 2-3 सालसँ कोरोनाके कारणसँ हमसब बहुत चीज चाहितो ई गैदरिंग हमसब नहि कऽ पाबि रहल छलहुँ, एहि चीजके अफसोस छलै हे। मुदा आइ ई जे गाम गामसँ आयल छथि हमर सखी सब, शहर शहरसँ, दोसर दोसर देशसँ आयल छथि, ई देख कऽ हमरा लागैए जखन अहाँ सबके एतेक नीक लागल तऽ हमरा निश्चित रूपसँ हमरा एकटा बुझा रहल अइ जे जाहि आस लऽ कऽ एहि संस्थाके संगठन भेल छै ओहिमे आगामी हमरा सबके एकटा जिम्मेदारी सेहो बढ़ल अइ, मनोबल सेहो बढ़ल अइ, हमसब आगाँ आओर बहुत किछु नीक कऽ कऽ देखायब, ई पूर्ण विश्वास अछि। एहिठाम जे स्टॉल लागल अछि, केहन तरहके एहिठाम स्टॉल लागल छै सेहो कनि जानकारी करा दिअ। एहिठाम हमर ओ सखी सब स्टॉल लगेने छथि जे काल्हि तक हमसब कहै छियै सखी बहिनपामे हमसब छोलनीसँ लऽ कऽ माइक तक पहुँचल छी और हमर ई हमर सबक ई सखी बहिनपा मैथिलानी समूहमे इएह बजनाइ यऽ स्वरोजगार पर जोर। शिक्षा एतेक पैघ मुद्दा नहि छै जे अहाँ शिक्षित नहि छी तऽ अहाँ पैसाके अर्न नहि कऽ सकै छी। हम मैथिलानी हरेक विधामे आगाँ छी, गाबैमे, खाइमे, खाना पकबऽमे, गीत गाबऽमे, साहित्यमे। जखन हमसब अपना हाथसँ हमर सबके पारम्परिक जते वेशभूषा, जते भाषा सब मेटा रहल छलै, ठीक हम मैथिलानी सबके एकटा एकटा हमरा सबके एकटा विश्वास जागल अइ जे हमसब अचार, अदौरी, कुम्हरौरी, चनौरी, दनौरी बनाकऽ बजारीकरण कऽ कऽ बाजारमे उतारि कऽ अपन चीजके प्रमोट कऽ कऽ दू पैसा कमा सकै छी आओर ओहिसँ विश्वास आनि सकै छी। माने संस्कृति आ व्यवसायके दुनू तरहसँ तख्तियान कऽ रहल छी। जी। एहिमे सम्मानित जे भेलै 15 गोटे, तेकर कोना अहाँ सब परिकल्पना केलियै? एहि तरहके केहन तरहके व्यक्तित्व सब सम्मानित केलहुँ अपने सब? जी। केहन तरहके व्यक्तित्व सबके? जी, सबसँ पहिने तऽ हम ई कहब जे एहिमे की अछि जे जे मैथिली मैथिली की कहै छै, मैथिलीके लऽ कऽ, भाषाके लऽ कऽ जे काज भेल, ठीक, ओहिमे हमसब सब आदमी बैसि कऽ एकटा मूल्याङ्कन केलहुँ जे नवतुरियासँ लऽ कऽ, गार्जियनसँ लऽ कऽ संगतुरिया तक के एहन छथि जे सम्पूर्ण रूपसँ सुतैत उठैत जागैत बस मैथिली आओर बस मैथिलीके लेल काज करै छथि। I love Mithila जे जे काज कऽ रहल अइ ओहि लए हृदयसँ शुभकामना दऽ रहल छी। अहिना मैथिलीके लऽ कऽ काज करैत रही। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, I love Mithila.